हाँ। अहाँ जे कहली अहाँके तऽ अहूँ तऽ छी तेहने, जेहने बाप बकनारा तेहने बेटा। बियाह पंचमी धाम लगचिया गेलै आ बियाह पंचमी कथी दसैये मेला से कनिया कहै छलै साड़ी साड़ी, तऽ आब हमरा लग पैसा रहतै तब ने कीन देबै। आँय, आ आब दसै होइत होइत आब बियाह पंचमी चलि एलै, आब ओ कहैया हमरा साड़ी भऽ के नहि हेतै, तऽ केना करबै? धान चान छलै दोनी दोकानी कनि करि लेतियै, ओहो ढहलेलवा तऽ 5 पैसा कमा के नहि लाबै छै। तऽ हम कथी करबै? हे भगवान, कथी नहि करबै से वाला बात नहि छै, बुझलियै? धान दौनी करू आ वएह धान हेतै 1-2 बोरा बेच लेबै। वएह तऽ आब कथी करबै? गै वएह मैया। करतै तऽ। जाइ छौ हम धान बेचेला कनि। अरे कथी ले रौ? हे देखियौ ओनिया धान पोकिए नहि अछि। अरे कथी करबी धान बेच के रौ? गौ लड़ू नहि खेबै गौ। ओतेटा भऽ गेलै अरे लड़ू दैबा खाइए। रे दैबा रे, बुढ़बा मुनसा भऽ गेलै रे, छीन लिअ धान। कै चाउमीन खेबै चौक में जाके, सब गोरा चाउमीन खाइत रहै छै। हाँ, जे जे आदमी थोड़ा और खेते से से रे, खेबा तू। लोक हाथी में चढ़तै तऽ तू हाथी में चढ़बी, आ हमरा हाथिए नहि छै तऽ तू कथी में चढ़बी? काम आँय? काम करे ले हेबे ने करे, आ धान चोरा चोरा के बेचैया, ऊ खाइया ऊ खाओ, आ दाँत तो सड़ गेलो। रे लोक हाँ। एते देखी तऽ ओहि टोल के मुसहरी के धिया पुता सब तोरा से छोट छोट छौड़ा सब, तोर से जन्म में छोट सब जाइ छै काम करे ला जाइ छै, कथी कहै छै उ ट्रैक्टर में थ्रेसर में काम हाँ। कर कर के। हाँ, तऽ हम थ्रेसर में काम करे वाला बुझाइ छियौ गे। हाँ। हम थ्रेसर तलेसर में काम नहि करबै, बुझली कि नहि के? पढ़ने रहती तब ना जाय रहले हतियो, आ पढ़ने ए, चाही ने। पढ़ै दिन में जाइ छली गुली हाँ। गुली खेले ला मुसहरी के धिया पुता हमरा संगे। अथी वाला काम लगा दे, कुछो में कुछो खेलाइत लेकिन हमरा काम लगबे तऽ हमरा अथी वाला काम में लगा दे। कथी वाला काम होइ छै रौ? बैठले रहबै कुर्सी में। रौ। हाँ, कागज में ना घोसैत रहबै। कथी घोसबी? कहै छै लपटन विद्या कथी में घोसटन जोग। हाँ। तू कथी बिना पढ़ले से तू लिखबी? एकदम धक्का धक्का करि के देखै छियै केहन काम करतो, केहन मारतो। है तऽ ई कथी ला पटकल हतु तऽ हमरा लग लाबि के? तऽ पटकबै ने कथी, जे कहै छियौ हम से करबे ने करै छी, आ खाली ई काम हंडी में भात के खेतो एहन करिया हंडी में गई आई गई। अरे कथी ला ओना तू भरिया के भात एहन के करिया खाइ हंडी? छी? हम नहि खेबै एहन करिया हंडी। तब फेंक दै माछ जिनगी ला के दैरो। सार के ओना। राति के खर लऽ के भनसा केलकै तऽ माछते तऽ साफ नहि हेतै। है हम नहि माजे वाली छी से बुझि जो। यानी सुना ने, तू तऽ तू एकासे में ठेकै छ। कैला मारते से हमर बहू के साड़ी में लगतै तऽ कारी नहि हेतै साड़ी। अरे ओना जो किन देला, किन देला साड़ी हेबे न करैत रहै हाँ। छौ। यानी से सुन, बुझ। अरे जो यानी या कनिया, यानी या, यानी या। कथी हेबे? यानी सुन न हमर बात, तू नहि बुझै छी। ससुर के पठबै छी दौनी करबै ला, बुझली? आब कथी करबै? ओहो मुँह चिर्रा 2 पैसा नहि कमबै छौ ने ससुर कमबै छौ, तऽ हमर कोन उपाय ले कह? हमर तऽ बापक नहि छी रे कम बजेबै। ताहि दुआरे- इएह सुन ने, हमरा तऽ बजै नहि दै छै, ऊपरे से बात लोकि लै छै। तोरा साड़ी के ने काम छौ? तऽ कतेक महीना भए गेल ताबे दसे से कहै छियौ। ओ, काम दसे हमरा जितिया उड़ा दे। छठि सब चलि गेलै। हे कनि रसे हाँ। रसे बज ने। कैला रसे रसे बजतै गै? सबके बहु हिरबाइन बने, हमर बहु रहतै एकदम अथी बनल। काम कर ना, काम कर, कमा ना तऽ बैठ काम घर में। कथी खाली बैठल रहै छै? देखी कौआ सब हे जोन कट्टा जोन ढाहा। खाली लोक के बोले बहु हिरवाइन बन छै तऽ माइये हाँ। बाप की सएह बनबै छै हिरवाइन। हाँ। चुप एनी है, चुप कनिया, एको एकरा और के बात में नहीं पड़ जाइ छै। भाई ससुर धौनी करे तो बुझली, वएह 2 बोरा धान बेच के आ तोरे देबो पैसा, जिया राजदार दुकान में हाँ। जेहन मन हेतौ तेहन लऽ लिया। आब तऽ खुश छी। परसू खुश हटिया के है। बात नहीं छै, परसू परसू का बात बहुत भए गेल। पहिने हमरा पैसा चाही तब कोनो काम करबो से बुझ जो। गै तऽ धान बेचतै तब ने पैसा एतै। ओहि अंडी के गाछ में तोड़बै, ओहि अरनेबा हाँ। गाछ में तोड़बै पैसा। अखन के अखन चाही हमरा, अखन नहीं देबी तऽ हम हाँ। कोनो काम में हाँ। न करबो, नहीं कुछो करबो से बुझ दौनी जो। कर ने दही, जोने कर ने। नहीं। देखी तऽ बकरी पटरू बान्हल छै, बेचैयो वाला रहती तऽ बेच देतियै, तऽ छोड़ बकरी पटरू तऽ उ रहि सहि जेतै। हम धाने 2 बोरा बेच देबौ आ तोरा पैसा दए देबौ, भेल हम ने? ककरो बात नहीं बुझो, ता तक हमरा हाथ में पैसा नहीं है तो ता तक ना हम भनसा करबो, चाहे भूखले रहे चाहे मरे जी से हम कह हम जाइ छी, हमरा नहीं चाही। अरे सुन ने गे, धान लाबतै तब ने। ए समझा, ए, मैया। समझावे ला नहीं जा। कै अब एक एक में हो से धान बेचले ना कोठी में रख लेते से निकाल के धान त पेरा के त लबे करबी। हरौ तऽ रह ने, उ सुखायल टटायल धान छै तऽ तोरे और के खेबी कि हमही खा लेबौ? हैं आब नहि बुझै छी रे बौआ, सुन ने नी, उ धान छै ने कनि, हे देखिया धान ओहि राख छीन के, उ धान छै ने कनि कच्चा छै, पानि मे एते एते पानि छलो ने ऊपर छोपा छै, जन सब छोपने भीज गेल छै तऽ कनि वजन देतै ने। रे बुझा ने कनि आके चल दौनी जो ने। करेला। गै कथी हम रौ? धान ला हम चाउमीन खेबै। कथी ले? चल दौनी करे ले। दौनी हम नहीं करो, पहले हमरा चाउमीन खा दे हटा। अरे रहने तू ल जेबही ए छी। कैला गई? रे रहने त देबौ ने तोरो पैसा धान गई। बेचबै त एते तू बेचबी, एते चाय हाँ। पियै ला बाप बेच लै छौ, नून तेल करै ला हम ई बेच लै छियै त कथी रहतौ घरमे, कथी खेबी? आँय, बेचऽ दे दे भिजला धान त सबके देबौ हाँ। पैसा। अरे तो हमरा चाउमीन सबसे पहिने खा दे तब कोनो काम हेतौ, बुझली कि नहि के? नहीं हेतौ। हाँ तो चल। काम नहीं हेतौ, भात हेतौ तो खेलियै। काम नहीं हेतौ, हमहूँ चल ले, बुझली कि नहि, नहीं हेतौ। अरे चल ना दौनी करे ला तू ही। रे, दौनी करे ला चल रे। फेकुआ, हे भगवान, ओ छोड़ा तेल के- इहो मुनसा जे छै तऽ हम कथी करै छियै? बुझै छी ओहन छै तऽ दैये देखी ओतने धान छै तऽ कथी हेतियै? कहले दौनी कर देते वक्त से पढ़ा देती है अपन आ घर के। नहि माने बात हे, तू जे तोरा जे मन होइ छ से कर, हम आब तोरा चारू बापू से सबसे हारि गेलियै। जो धान बेच दै छी कहाँ? तो जोश करे मुनसा खेत में जो गेलो या छोड़बा भाई के, जो मुनसा खटैत रहिए हमरा बुते नहि तो हमहूँ चललियै, जाइ छियै हम ओनी टोल दिसन बैठल रहबै, केना के होइ छै काम हमहूँ देखै छियै, ले जाइ छियै हम। हम तऽ कोनो कामे नहि करबाक छै, चाहे कुछो भी हो से बुझि जो। ता तक हमर साड़ी नहि आनि देतै हमरा हाथमे, ताबे पैसा नहि देतै मेला करै लए, ता तक हम एकटा काम की कुछो छुब्बो टा नहि करबै, चाहे कुछो कह बुढ़वा बुढ़िया, चाहे खाइ लए नहि दौ, ओहिना बैठल रहबै। एक मुट्ठी धान ला बुढ़वा बुढ़िया हमरा नहि देलकै। एक मुट्ठी धान कथी ओकरा भऽ गेलै? एक बोरा, एक बोरा हम धान बेचै छलियै से हमर धान 6 6 महीना से तोहर बाप मदर के कुछो जुड़बे नहि करै छौ, हमरा एकटा साड़ी देले तऽ आओर चाहे कतेक बीत जेतै तऽ एकटा साड़ी नहि देले सकतौ। रौ, हमरा तऽ एक मुट्ठी धान देबे न करे आ तोरा साड़ी कतऽ से देतौ 5 5 6 6 हजार? कमाइ लए बेमारी छुप ने छौ देह में या आब जे हमर लग सटै ले? चल अखन कमाइ लए जेतै एहन तऽ हमरा नहि हेतै दशा, एकरे साड़ी 10 10 महीना से पिन्हते आयल छै। लेन तऽ आब कथी करबी? आब झगड़ा करला से थोड़ी हेतौ हमरा तोरा है कि बुढ़िया के आ बुढ़वा से झगड़ा करबी तब देतौ। हाँ तऽ झगड़ा कतबो 6 6 महीना से कथी भेलै? ठीक है। दस ये हाँ से बुझ छियौ। जब तक बुढ़वा बुढ़िया तोरा साड़ी नहीं कीन देतौ हम नहीं खेबै चाउमीन, हमहूँ तोरा तोरे साड़िए ला रुसबै। तोरा साड़ी नहीं कीन देतौ तऽ हमहूँ काम नहीं करबै, जे तोहूँ काम नहीं कर। हाँ तऽ कहियो ने कीन देतौ तऽ कथी ओहिना रह सुखम बासी ससुरा में हम रह के हमरा कोन फायदा? ऐसे नहीं तऽ हम लेहरा में रहती तऽ अखन हमरा बाप माता युक युक कीन के आनि देती अखन, से बुझ जो। तोर बाप माता एकटा साड़ी नहीं कीन दे सकै छौ। केहन कंजूस। ठकुआ, चल ना दौन करे ला। हाँ, अल्हुआ के ठेकुआ, अल्हुआ के दौन करा जो न, हमर हमर बहु रुसल है से ठेका ने आ एकरा दे दौन करा कर दही। चल ना जल्दी। पहिने हमर बहुते बहु बोझ के है। कर, हमर बहु के साड़ी कीन देता तब तब जब कतौ, तऽ हम नहीं देब। चल ना रौ, कन के काम कन के टाइम लगते, चल ना। कथी ला चल ना? कहे ना काम ले तऽ दौगल आबै छी। हाँ। यू के यू। हाँ। चल काम करे, चल काम करे, एकटा कुछो कहै छी कीन देले तऽ से नहीं। कहाँ सकै छी कीन देले? हमर बहु के कहाँ साड़ी कीन देले सकै छी? चल ना रौ, चल ना धो कते अपन बजै बहु छै? के कीन देले है छौ एकदम टलकवा टलकवा साड़ी आ हाँ। हमर बहु कहै छौ जे एकटा साड़ी नहीं कीन दै छी। एक अपना मुट्ठी बहु के धान एकदम बेचले कीन। एकदम से कथी देह अथी भेल रहै छै। नहीं देबा, क्या जब तक बजबे नहीं कीन तू? देबी हमर बहु के साड़ी तब तक काम नहीं करबो। कोनो के कुछो ने हाँ। चाहे ए, चल ना। नहीं, हम दुनू प्राणी एतै सुतबै, एतै रहबै, एतै मरबै, एतै जीबै। तोरो के जो जतऽ जेबा ततऽ जो। हरौ, कथी ले बाजै छी? तोरा आरके चलि एली तऽ हम गेलियै चौक। चौक हमर बहु रुसल रहै छै तऽ हमरा नहि नीक लगैया। हरौ, लाबलियै कीन के तोहर बहू के दबाइ। दबाइ? कोन दबाइ? दबाइ नहि दबाइ, की साड़ी कहब? दबाइ। हमर बहु के मोटबै के नहि है अब दबाइ। हरौ खोरा, 24 घंटा तू बहुए के शिकायत करैत रहै छी आ बड़ाइ करैत रहै छी, से कथी ले आँय? एकटा साड़ी ला रुसल छौ तऽ कमा के दैये ला ने सकै छी? हाँ। आँय दत खोरा, तऽ गेल तऽ छलियौ चौक पर, लाबि देलियौ साड़ी। हैं? साड़ी? हाँ। लान तऽ। आ तोरो ला ठूसै ला चौबिन लाबि देलियौ। खाउ भागू। खुशी हे। चाउमीन जो ने। खाउ भागू। हाँ, आब खुश भेलै अपना ने? तऽ कमाइ ले सकै नहि छै हाँ। आ हमरा बुढ़बा बुढ़िया के जान खोखरि के खाइय। हाँ तऽ कतेक दिन से कहलियौ तब आनि देली। तैयो आनि देली तऽ जो ने, तऽ कथी छी बैठल तऽ? चल ए, दुनू चल, आ जो प्राणी। तू बाप संगे दौनी करै चल ना। हैं? चल ना, पहिले दौनी ओते खाइ नहीं लिया। बाबू, दुनू प्राणी है से खा ले। हाँ तऽ जो ने, खा लिया दुनू प्राणी। आबै छौ, चल। है तू ये जो ताले दौनी कराई है। चल, ये चल, तऽ ई चल। दुनू टा जो। हे भगवान, एहन बाल बच्चा केकरो नहि दिअ। जाले नहि यऽ साड़ी लेलकै ताले उ मौगी छोड़लकै आ ई खोरा जे छै हमर जनमल। हे भगवान, एहन बाल बच्चा सात घर मुदैयो के नहि दिअ। अरे बाप रे, ललका बच्चा की हेतै? ओहिसे बढ़ि के छै उ दुनू टा। आब कथी करबै? हारि के धान बेच के कीन के लाबि देलियै। आब जेतै आ नहि जेतै, आब जेतै ओ सब। जाइ छियै हमहूँ खेत, मुनसा गेलै करते, अरे करते दाँत बिदरि के बैठल हेतै। जाइ छियै हमहूँ खेते दिस। सर।